बाबू गो हाँ, बोल। अरे सुन कहै छौ रुक ना की कहै छह तू एकटा बात कह तऽ बस दूटा बात बात अरे सुन ना कहै छौ ने दूटा बात हाँ हम दुईटा कहै छौ बेटा छियै ने अपन हाँ तकरा तोरे कहले बेटा। दूटा बात हे धक ना धक ना धक ना बाबू हो हाँ बस एकटा बात कह तऽ हाँ ई जे तू पिए छ हाँ जब नीक काम करे छ हाँ रे एकरा जखन हम पिए छियै रहो ना एकरा जखन हम पिए छियै तऽ हाँ हमरा मे जवानी आबि जाइ छै आने सुनो ना हाँ, सुना ना तोरा हम कहै छ भरि घर बेटा पुतोह छ हाँ, छौ। बाबूजी खिया दियौ ना भरि घर बेटा बाबू गो ई खाइ छै एकदम केहन लागै छौ ऐ हमरा दारू छोड़ कऽ और कतू नहि चाही आओ बा और नशा चढ़ै छै गो खाइ ने कने के नशा चढ़ै छै हाँ अल्लाह तहन खाइ छियै ले हे बाली मायो गाम हे? समाज के लोग सुनते त की कहते यौ देखियो त बाप करे रे। करे छै बुढ़वा बुढ़िया हां इज्जत अगो प्रतिष्ठा छै कि नहि छै हम से कहै छियै देखियो अगो बा की कहते बेटा पुतहु घर में काम कर कर मर जाए बुढ़वा बुढ़िया हमर दारू अये हमर बाप बाप नहीं रहले बे बे नहीं रहले ओ बा दारू पी गई रे या कोने छै रुक ना ओ बा एना करबै त हेतै ने कहू ना अहाँ सब गो विदेशी पैसो ना पैसो कहियो दै छियै या कोने छै रे रे हमर ढोकना तू किया कोने छै रे तू हमर बेटा रे तू हमर सोन रे ओ बांग रे तू नहि गाल हमरो कना या रे आज दिन पीबी अरे रे आब कतौ न रहल ये पूत दिखावे लायक न रहल ये गाँव घर में गो की भेलै रे हमर ढोकना तू हमर बेटा रे की भेलै साठा पैसा कमा गले जे दिल्ली पंजाब सो साठा तार में उड़ा दे जा हमर बाप गो अरे और रसे रसे बाद ना रोडो में लोग सब लड़के नहीं सुनने के की कहते यौ अरे यार की कर लोग सो सो गाँव ई बुढ़वा समाज बुढ़िया के मिल लोग के इज्जत में दाग लगा देले यौ हम नहीं हम नहीं ये हमरा जबरदस्ती पिया देलक आयो बाबूजी अहाँ तऽ पियै छियै पी के माय के केना पीबै छियै अगो हमरा गांव समाज में लोग लड़ा नहीं दे दे कोई आधे दिना कहे छला हम विश्वास गाँव नहीं घर करे में महिला लोग दारू पी के ए चुप रहो गो चुप रहो गो बा अगो बाबू आपने पिया गो अहाँ के कथी खबर से जानै छियै नहि कियो ठीके कहै कहै छियै छह ढोकना ए हम अपन इज्जत प्रतिष्ठा के लेल कहने छियै अरे चोट लागि गेल कोई नहीं निकले छला हमरा की भऽ गेल छला हमरा हमरा चोटो लागल अछि यौ चुप ना चुप रे ढोकना चुप चुप हमर धिया पुता के कनी कि दादा दादी के लगबा चुप चुप भऽ जा चुप भऽ जा चुप अरे सुनो आज को देले बेटा रे आज देखै छियै कदा कदा खसले हमरा तऽ खसले पड़ले चोट लागल जा जानले छै देखी ने कते चोट लागल चोटो लागल खून निकले जगह आदमी से नहीं पीबेगा आब नहि पीबै आप ने पिया ठीक है हमर बेटा मज मेहनत मजदूरी कऽ बाप कऽ रे, दिल्ली पंजाब से बाबा। लबैया आ हम एकरा दारू केना पी कऽ हम खत्म कऽ दै एगो छियै डॉक्टर में पुड़ियो ना काटा दे छै तोरा पते पर से खसलहुँ हँ पड़लहुँ हँ चोटो सौंसे दुखाया टांग सब दुखाया नहि पीबै आब नहि पीबै तोरा कुटियो ना काटा दे छै तोरा काटत रही छी नहि रो एके दिन चीखल आ विदा भेलियै जे कनि केहन होइ छै तऽ हमहूँ दुनू गोटा कहलियै कनि पी कऽ देखियौ सब किया एतेक पीबै ला मरै छै सबके देखै छियै पीबे ला तऽ हमहूँ ओहि दुआरे जे छै से एतऽ आबि गेलियै आब जे छै ने हां कि ठीके बड़ खराब चीज छै मुँहो महकैया बाप पीबतो गो जो पीबतो स्वाद नहि लगै छलै केहने दन लगै छलै आ, केना कऽ अर्घै छै लोकके हमहूँ तऽ जहरे जकाँ पी लियै एकरा रो एगो एहन आब काम नहि नहि पीबै करियो आब नहि पीबै हम एहन आब बोतल के हाथ हाँ तू छोट छे ने। हाँ। अब तोरे से हम माफी मांगे छियौ अगो भगना। बाप भाय के गोर नहीं लागे छै बेटा, बाप भाय के माफी नहीं मांगे छै। कहि देली भाय बहुत भए गेलै बुझली, आइ दिन से ओतबे कहै छै हम तो नहीं पीबो बौरे। नहि पीबो जे बौरे। अंगना के काम तो से कर देबो। हम सब जे कऽ देबो, कहै। हमरा से जे संग बगलतो से कऽ देबो, आ तू जे पैसा कमा कर हाँ। तऽ ओकरा ओरिया के खर्च करबो, आब नहि दारू पीबो। हाँ, ढोकना। नहीं पियो। हाँ। बाप रे ओ बाप। अहूँ सबके कहै छी, दारू बड खराब चीज छै, एतेक पाइ जाइ छै, नहि एकर स्वाद नीक, नहि एकर असर नीक, उल्टा खसब पड़ब, कखनो बेमौतो मारल जायब, बसल बसायल संसार एक क्षण में उजड़ि जायत। जहन ई कोनो शरीर के लेल नहि फायदा करै छै, जहन घर के लेल नहि फायदा करै छै, तखन अहाँ सब किया पीबै जाइ छी? जे पीबै छी से पीनाइ बंद करू।